हर हर महादेव सब गोटेके। तऽ जेना काल्हि हम एकटा वीडियो पोस्ट कयने छलहुँ हँ, जाहिमे सौआ महादेव कोना बनायल जाइ छथिन आओर बुढ़वा महादेव कोना बनायल जाइ छथिन आओर गोटा महादेव कोना बनायल जाइ छथिन, जाहिपर अहाँ सभक बहुत रास कमेंट आयल छै कीर्तमुखके बारेमे सेहो बताबियौ। तऽ ओहिके पाछू किछु कारण छलै, तैँ हम काल्हि नहि बतेलहुँ, तैँ हम नहि बतेलहुँ। तऽ चलू आइ हम अहाँ सबके बताबऽ जा रहल छी तऽ कृतमुखके पूजा किया होइ छै ने आओर केना बनायल जाइ छै। तऽ सबसँ पहिले कृतमुख केना बनायल जाइ छै से देखियौ। आइ हम पूरा आकार नहि देबै, किएकि ई कृतमुख जे के जे पूजा होइ छै ने, तऽ एकेटाके पूजा होइ छनि। ई कोनो से भगवान नहि छथि, ई दानव छथि। ताहि दुआरे तऽ बस अहाँ सबके हम देखा दै छी जे एना एना गोल कऽ लेबाक छै आओर एकरा बस कृतमुखके खाली मूड़िए टा रहै छै। एकरा मूड़ीके आकार दऽ के एहिमे आँखि, एहिठाम अहाँके चानन, एतऽ अहाँके मोछ, कनि विकराल रूप बना देबाक रहै छै। आओर महादेवके सङ्गे पहिल बेर जे पूजा होइ छै तऽ कृतमुखके पूजा होइ छै। एहिके पाछू पौराणिक कथा अछि। तऽ चलू हम अहाँ सबके से कथा बताबऽ जा रहल छी, लेकिन एकर हम आकार नहि देबै। जे दिन हमरा अपना घरमे पूजा हेतै ने, हम बनेबै, तऽ ओहि दिन अहाँ सबके बनाकऽ देखायब। आइ हम बतेने छी वीडियोमे जे आइ हम दोसर जगह हमर पड़ोसमे पूजा भऽ रहल छै, तऽ ओतऽ हम भेजबनि, तऽ ओतऽ एकेटा ई बनथिन, तऽ ओ अपने बनेथिन। ताहि दुआरे हम एहिमे आकार नहि देबै। बस ई तऽ देवता रहथिन तहन ने अनेकोके पूजा हेतै, ई तऽ दानव छथि, तऽ बस एहिमे आकार दऽ देबाक छै। अहाँसभ बुझि गेल हेबै बात। तऽ चलू हम अपन आओर एहिके पाछू जे पौराणिक कथा अइ से बताबऽ जा रहल छी। ताबत हम से गोटा महादेव बनबै छी। से चलू अहाँसभ देखियौ जे गोटा महादेव अहाँ बनेबै ने, तऽ ओहिसँ अहाँके बुढ़वा महादेव से बनबऽ चलि आयत। मतलब एनाही बनै छथिन, ई छोट रहै छथिन तऽ ई अहाँके हाथमे सम्हरबो करतै। तऽ चलू कथा एना अछि जे अहाँके जखन समुद्र मन्थनके समय अमृत निकललै, तऽ सब भगवान बैस कऽ जे अमृतके प्लान बनेलखिन पीबैके, तऽ ओहिमे राहु नामके राक्षस भगवानके भेष बना कऽ छलसँ अमृतके पी लेलकै। ई सूर्य आओर चन्द्र देखलखिन, तऽ दुनू गोटा विष्णु भगवानके कहलखिन जे एना एना ई तऽ राक्षस छी। तऽ विष्णु भगवान तुरन्त से राहुके अपन चक्र सुदर्शनसँ गर्दन काटि देलखिन। लेकिन ओ दूटा भऽ गेलै, राहु आओर केतु। ओ अमर भऽ गेल छलै, किएकि ओ से अमृत चाटि लेने छलैए। ओकर बाद राहु चन्द्रमाके आओर सूर्यके बहुत परेशान करऽ लगलै, जे मतलब इएह दुनू गोटा देख गेलथि जे हम नहि तऽ आइ हम से हमर पूरा सिद्धि भऽ जैतै। ओहि दिनसँ बहुत परेशान केलकनि। एक बेर चन्द्रमाके ओ निगलैके कोशिश केलकै राहु, आ ओ चन्द्रमा तऽ महादेवके भालपर विराजमान छथि। महादेव से हुनका रक्षा लेल एकटा अपने अहाँके से अपने क्रोधसँ जन्म देलखिन राक्षसके, दानव जे कृतमुख छथि, जे राहुके ओहिना खा लै लेल, जे अहाँ खा लिअ राहुके। ओ जखन राहु देखलकै विकराल रूप कृतमुखके, तऽ ओ डरसँ महादेवके पैर पर खसि पड़लनि। आ पैर पर खसैत देरी महादेव राहुके क्षमा कऽ देलखिन, किया तऽ औढरदानी तैँ कहै छथि जे हुनका नहि क्रोध आबैत देरी होइ छै, नहि शान्त होइत देरी होइ छै। तऽ महादेव क्षमा कऽ देलखिन। आब तऽ ई कृतमुखके महादेव से जन्म दऽ देने छलखिन हँ। आब ओकरा एतेक खायके भूख छलै जे ओ कहलकनि आब हम की करी, हम अपने आपके खा लिअ। महादेवसँ आदेश मङ्गलकनि। महादेव कहलखिन जे आब ककरा ई खेतै, तऽ बहुत अथीके बात भऽ गेलै चिन्ताके। तऽ कहलखिन जे हँ, अहाँ अपने अपनाके अपने खा सकै छी। तऽ हँ, हम अपनाके अपने खा सकै छी। कृतमुख अपन अहाँके पूरा शरीरके अपने खा लेलक, बस मूड़ी ओकर बचि गेलै। महादेव बहुत खुशी भेलखिन जे हुनकर काजो भऽ गेलनि। आओर इहो देखेलखिन महादेव राहुके जे हम कृतमुखके रखनहिए छी, अहाँ फेर फेर जे बेसी अहाँ फड़फड़ायब तऽ हमर कृतमुख छथि। तऽ महादेव कृतमुखके वरदान दऽ देलखिन जे अहाँ हमर गणके रूपमे रहब आओर हमरा सङ्गे अहूँके पूजा हैत। जतऽ हमरा पूजा जाय पूजल जायत तऽ अहूँके पूजा हैत, आओर अहाँ जतऽ रहबै ततऽ से बुरा नजर नहि रहतै, नकारात्मक सोच विचार ओतऽसँ बहुत दूर भऽ जेतै। तऽ ताहि दुआरे देखैत हेबै अपना सब जे कृतमुखके मुण्डीवला अपना सब घरके दरवाजापर लगबै छी, मन्दिरके दरवाजापर देखैत हेबै, ऑफिसमे जतऽ ततऽ लोक लगबै छै जे बुरी नजरसँ अपना सब बचैके लेल हुनका वरदान भेटल छनि। आओर महादेव अपन शक्तिके रूपमे हुनका दूत बना कऽ रखने छथिन, कियाकि राहु ओहि दिनसँ बहुत तरहक परेशान भगवान सबके हमेशा केलकनि हन। तऽ भगवान अपन ओहि दुआरे राहुके कृतमुखसँ बहुत डर होइ छै। तैँ अपना सबके अगर किनको सुनै छियै जे ग्रह छै, ई छै, ओ छै, तऽ ओतऽ महादेव बना कऽ महादेवके पूजा अगर कृतमुखके पूजा होइ छै एक सङ्गे, तऽ राहुके कोनो शक्ति नहि चलै छै। अखनो राहु ओहिना डराइए जहिना ओहि दिन डर भेल छलैए। तऽ एहिके पाछू इएह पौराणिक कथा छलए। हमरा आशा पूर्ण विश्वास अइ अहाँ सबके नीक लागल हैत। एहि तरहके अगर कोनो प्रश्न अहाँ सबके मोनमे होइए तऽ अहाँ सब हमरा पूछि सकै छी। काल्हि हम गोटा महादेव देखने देखेने छलहुँ, लेकिन बहुत संक्षेपमे देखेने छलहुँ, तऽ आइ अहाँ सबके हम पूरा देखा रहल छी। तऽ ई गोटा महादेव बनबै लेल अहाँ 5टा 7टा 9टा से अहाँ बना सकै छी। आओर ई अहाँके बनायल भऽ जायत, अहाँके बुढ़बो महादेव भऽ जायत। तऽ देखियौ भऽ गेलथि हमर महादेव तैयार भऽ गेलै। इएह एहिके पाछू कथा छलै, ताहि दुआरे देवाधिदेव महादेव आओर पार्थिव महादेव बनबैके सेहो कथा अछि। तऽ हम सेहो एकटा गीतके माध्यमसँ से हम पोस्ट केने छी, अहाँ सब जाकऽ सुनि सकै छी जे भस्मासुरके महादेवके ऊपर भस्मासुर जुलूम मचा देलकनि, तऽ ओहिके पाछा पौराणिक कथा अछि। तऽ देख सकै छी अहाँ सब जे बहुत सुन्दर से हमर सब महादेव बनि गेलथि। हर हर महादेव। सब गोटाके देवाधिदेव महादेव कृपा बनल रहए, सकल मनोरथ पूर्ण है हुए, से हम बहुत बहुत शुभकामना दै छी। चलू मिलै छी अगिला वीडियोमे, ताबत अगले सब गोटेके हर हर महादेव, जय सियाराम, जय मिथिला।